जीजा। माय टूट लागल ह, क्यों मरलका गा? कैला साफ लेखा फोफियाय छा? मरलकै या। के? सार तोहर बहिन। हमर बहिन? हाँ। ई तऽ बढ़िया कलका गा तऽ। हो। बढ़िया केलकै हैं? हो। तोहर बहिना मरलकै सार, बढ़िया केलकै रे, सार बढ़िया केलकै। हमरे घरे खाइ छै आइ तू भाई बहिन आ सार हमरा मारलकै तऽ बढ़िया केलकै। दीदी गे, दीदी। उतार दियौ। दीदी गे। उठ उठ। मेजमान। हाँ। ई सार मेजमान लायक है? ई सार तो पचट्टा है, पचट्टा। हाँ सार, बेसी नाटक नहि कर। एना जे टांग पकड़ के जे फाड़ै छी आ कहू बीचे बीचे फाटि गेलै तऽ की करबही? बढ़िया है, हमर बचल है सार के बीचे बीचे उदाय। कमाइ पड़ो तब ने। हॉस्पिटल में जे मोट मोट गड्डी जे जेतै के बाप घर से लाबि के देबही? तोरे घर से जेतो ना। हाँ, कैला नहि कमाइ छी तते ने से हम ही खाली भोगैते रहबै। हमर दर्द के बुझते? ए, हमर तोहर दर्द के पुतो कहै छौ काम कर तऽ सा ठीक से कोनो काम नहि कऽ के अबै छी, आ जहाँ बेचारा काम करे है तऽ ओकरो तू मारे पर लागल छ। सारे ठीक से काम करे कर छी। हमर बाबू हम बात कहिया बा। तोरा कहै छौ, तू नहि करै छी। चलू बुआ, चलू घरे चलू। एहि सार के बात में नहि रहू। मार देबो। हे बुआ, हे, कैला जाइ छी झूठे ओकरा सबसे मुंह लगाबै ला? आँय, बुझै छी कि मारि दे तऽ? कहाँ मुंह लगेलियै बाबू हम? प्यार से मात्र बात करू ना, चलू। अरे बा, घर में जे देखै छियै गतिविधि, परेशान भऽ जाइ छियै हम। माय। आब कथी करबै? दीदी के आदत है ना। आदत है, आदत केना सुधरतै? अपना साँइ के तऽ थोड़ि दै। अहाँ टेंशन नहीं लियौ, सब चीज ठीक भऽ जेतै। ठीक भऽ जाइ है कहाँ ने? अहाँके मुँह में आम नहीं तऽ 17 बाजी को अथी जकाँ सिखा देली, पढ़ा देली, जेना गाय मालके चोचकारि देलक तऽ होइफ देलक, से छी अहाँ। दीदी खाली बाबू के बात करी तऽ बाबू के कहियो ना समझाब। बाबू, हमरा हिम्मत है जे बुढ़वा लगमे ओकर बात कुछो बजबै? हमरा थोड़ा खाए के नहीं है। कथी करै छै? रे, हम कथी करै छी? बैठे नी। बाप रे बा, कोई सुतते सुतते मरतै आ तो सब खटते खटते मर। दिमाग भाई आ जाइ छै खेत में काम कर। कथी करिए तऽ? काम नहीं करिए? छोड़ दही, काम नहीं है करऽ के जरूरी। सब दिन खाली तू ही सब करबे? अरे कनिका दिमाग लगो, कनिका आराम कर। लैट गेले ह आ देखी तऽ झटका झटकी क्या। हाँ। तऽ कथी करिए आराम करेला? सुन। एकरा बीमारी के बहाना लगा तो दर्द, हाँ, तो दर्द छरपटैया। हम कहबै एकरा आराम, बुढ़वा रहती तब नहीं है बीमारी तैयो की बीमारी? हाँ, आ एकरा सुता दही आ तहूँ ओकरा आगा पाछा अपन बैठल रह, ओकरा दुनू से काम करेबी। अहाँके नाटक कयल हो तो ना। माय रहती ने तऽ कह लेबै। हाँ तऽ सुन, हमर नाम नहीं बीच में फंसै है। अहाँके नाम कोना फंसै? तोरा पर विश्वास है हमरा? ओहि दिना कहलियौ कनिका पानी ढारि दही तऽ तो पट दबर बुढ़वा के सामने में कहि देले, माइये कहने छलैया। नहीं माय, ये हमरा नहीं छली पता से दीदी कहि। तऽ आब नहीं बाजऽ के है, चुपे चापे कर, हम तोरा पछने छी। ओके। बाबू पूछते तऽ नहीं बजबै? नहीं, कहिए हमरा खाली दर्दे करैया, दवाइयो देतौ कही तैयो हमरा दर्दे करैया। पेट में। हाँ, बुझि गेली? के खाना घर में बनलै कि नहीं बनलै कोनो था पता नहीं, आ बुढ़िया के तऽ कोनो फिकिरे नहीं, बुढ़वा खेलकै कि नहीं खेलकै। से तऽ है बाबू, लेकिन हमरा फिकर है। उहे तऽ तोरा सबके कते फिकिर ह, आ ओहि सार बेटी धमधुसरी के तऽ कोनो टेंशन है। कथी भेल कहिया? परोड़ छानली ने तऽ हाथ झरकि गेल। तऽ देख के छानक चाही ने, आ से कोमल सन हाथ के जे झरका लेब। से ने काम करैत रहै छी तऽ ओते नहि देखैत रहै छी, अपना बारेमे थोड़े सोचै छी। हम तऽ अपन परिवार, अहाँ, माय, सब दिया मात्रे सोचैत रहै छी। देख तऽ कते नीक तोहर सोच ह, आ ओहि सार की धमधुसरी के आँय एको रत्ती तोरा पर मोह माया आबे है? कहू बाबू, छोड़ दो, नहीं कहबे अहाँ। कथी कह न, कहबो तब न बुझबे हम। माई न। हाँ। एकर बेटा के हमरा प्रति भड़का के हमरा बड़ मार खेल गई, पिट्ठी सब सब। तोरा मारल कागा उसार? हम एते बड़का पति पतिव्रता कहै है। हाँ। बाप रे बाप, हम छुबो नहीं कैल। हम कहली मारू जते मार के मारू, एक्शन कह देली। हम कथी कहती, अब घर वाला के हम मारती, हमरा पाप नहीं लिखता है। देख कन्या, तू टेंशन नहीं ले, तू नहीं मारला तो कोनो बात नहीं, वो सार के तो हम छोड़बै नहीं। हमरा लक्ष्मी सन पुतहु के मार खिया के उ सार बेटी बुढ़िया आज के काट देबै कन्या, छोड़बै नहीं। नहीं नहीं छोड़ दू, माई से बड़का कुछ नहीं हुई एहि जग में। आ वो नहीं तो अपना सबके घर में दबिया तबिया रहती तब न काटती, वो नहीं है। देख कते नीक तोहर सोच है, आ उहे सार बेटी कसाई के तोरा प्रति एको दी मोह माया है। हमरा तू ही कह दै छ ने ताहि दुआरे रुकि जाइ छी, नहीं तऽ हम ओहि सार बेटी के सीधे ओत बात कऽ दैती। चलो बाबू, परोड़ छन्ने छी। हाँ। चलो खा। अच्छा ठीक है। हाँ, चल। दबिया लेकिन एकटा कीनऽ पड़तै अपना सबके। कही आँय? कही। नहीं, चोर उचक्का सब अबैत रहे ने ताहि दुआरे। ठीक है, बाजार जेबै तऽ ओते आउ ने खाना खा। रविता। हाँ। कथी करै छियै? माछ के मुरही खिबै छियै। जते माछ के जे चिंता करै छी ने, हाँ। ओते हमरो करती तऽ हमर जिंदगी सवरि जैती। खनु अहाँ एलियै आँय, ओहि दिन के मारि बिसरि गेलियै? नहीं याद है तऽ का कुछ करै छियै? कुछो नहीं करै छी। तऽ जाउ ने, भैया सब देखत ने तऽ फोनो अहाँके मारत। अहाँके मारैत रहे ने तऽ हमरा माया लगैत रहे। हाँ, एकर मतलब इहो हमरा से प्यार करे। एकरा से जे बियाह भते ने तऽ सार जीजा सब हमरा मारबे नहीं करते, ओहो दुलार प्यार सब करते। आ रविता। हाँ। कहलिया अपना दुनू के जोड़ी मिली ही ना। हाँ, किनका किनका। हे भगवान, कतऽ से ई सीट हमरा पाछा पड़ि गेलै से नहि जाय। कहले घरे जाउ ने, घरे जाउ ने, भैया देखत तऽ फोन मारत अहाँके। कथी भऽ गेलै या कहाँ कुछो करै छियै? देखै छी, जेहने एकर बहिन थुथुर है तेहने इहो कोढ़ीबा थेथर है। ओते मारि खाइ है तैयो रविता के पाछा नहीं छोड़लकै। देखी तऽ केना पोखरी पर बैठ के छेड़ै है। कहि देबै सब बात। कहाँ कुछो करै छियै? नहि कुछो करै छी, नहि तऽ चलि जाउ घरे। भैया जे देखत ने तऽ लाते जूते अहाँके पीट। हे, अहाँके प्यार में ना लातो जूता खाए लागी तैयार छी हम। अहाँके दीदी बोलबे छल तऽ बिहाला करै छल। दीदी के छोड़ू ना यहाँ, आ ये अपना दुनू छी नहीं तऽ कहीं बढ़िया लगी है। कतऽ गेल? जा जा, गदिया का कोई नहीं अंगना में का चूल्ही जरै है। कन्या या कन्या कतऽ मरि गेलै कि जान गेलै। झरना मंगनी में आबै है, बाव घर से चकुरा आबै है। या कतऽ गेला है? माय। कतऽ छलियै, चलि गेलियै? माय, लाहे भऽ गेलै। कथी भेलैया? ई अपना पोखरी में देखलियो छेड़ै। है, पानिया में या? गदिया के पोखरी पोखरी में। दूर केहन छै ग पोखरी पर तऽ जे जाइ से छे रही, ओकर मतलब की भेलै? से बात नहीं माय, अहाँ बात नहीं पकड़ै छी। हे भगवान, ओहो छेड़ा छाड़ा वाला के हम पकड़ैत रहू। ये अपने घर घिनाइयो। हाँ। कहते यार, हमरा पूरे शंका जाइया, ई बुढ़वा के काम होते, पोखरी पर जाकर छेड़तै, दुनिया देखतै, हमरे घर घिनतै। आई हे, बुढ़वा छेड़ै छलैया? नहीं माय। आ के छलैया छेड़ैत? ये अपन रबिता आ दीदी के भाई नहीं हब, से दुनू छेड़ा छेड़ी करी छल। गई तऽ ई अगर सत बढ़ना बढ़नी से दुनू के झटबी। के घर ने टॉयलेट है, घर ने धारा फिरऽ वाला छी बनैने, पेशाब करऽ वाला छी बनैने, तब केना पोखरी पर जाकऽ दुनू मिल कऽ छेड़ै छलियै भाई? धिया पुता रहि गेलै। ये, हाँ, ये यहाँ के दिमाग नहीं हब साफे। ये ऊ वाला छेड़ा वाला नहीं कहै छी, एना एना बतियाइत नहीं, एना एना। हाँ बाबू। हाँ। एना एना वाला छेड़ै छलैया। हम अपना दुनू आँखि से देखलियै। रुक, ककरो ने, दीपक के कहऽ पड़तै, दीपक के कहऽ पड़तै। ओहि छड़ा के टांगि देतै ऊपरी गाछ ने, मौगी के पता नहि चलतै भाई कतऽ गेल। नहीं, दीदी के कहि दियौ ने, भगा देतै। मरनी दोसलक मरनी के आ सुप्पा दोसलक चलनी के, ओकरा जतै कहल। नहीं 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 मलहम लोक घाव पर नहीं लगबै है, नहीं तऽ घाव ठीक भऽ जेतै। घाव होते डर ने तऽ लगा देती मुँह पर। ओकरा थुराइए लिखल है मरकी वाला खाइय नहीं जाइय कहता तो सांद्रा तो जो होता देखै छियै पहिले। हमर नाम नहि कहबी से ओ देखलकैया। हाँ तो तऽ छेड़े पर हमरा ओझरैने छलै। पहिले कहिते तऽ जाकऽ 2-3 लात लागि गेल रहिते। जो बैठ कऽ चूल्ही लग बैठ कऽ हाथ जरिहो। गैतैया गैतैया गै ओकर भाय सुखलावा ओही राय आयल है। रुक ई छौरी के तऽ बाद ने समझेबै आ ये छौरा के झगड़ा लगा कऽ तत मारि खिएबै तत मारि खिएबै साँपो मरि जेतै आ लाठियो नहि टूटतै। ई छोरा गेलै झाड़ा फिरा कतऽ रहि गेलै? आर हमरो बुझाइ हल्का हल्का तेज भेल जाइ। दीपक राव दीपक दीपक कतऽ गेलै? दीपक कतऽ गेलै? झाड़ा फिर सरदुआ झूठबै छै तो। हाँ मैं कथी भेलो? बौआ रौ। हाँ अरे बौआ रो बौआ दिन खराब भऽ गेलौ अपना सबके। कथी भेलो से? जहिया से सुखला हा एकर सार आलो तहिया से जिंदगी नरक भऽ गेलौ। हैं फेरो कुछो केलको सार? तो तऽ चुपे रह, तोरा हम देखऽ चाहै छियै। नहीं तब तो कैला बीच में बजै छै। कथी भेलो से बोलना। तोरा बहिन के छेड़ देलको छेड़ देलको छेड़ देलकै? हाँ है छेड़ देलकै? हाँ। आ तू एते प्यार से कहै छै हमरा कन सार हम काटि देबै। जखन बहु से मारि खाइ छै तऽ तोरा ताकते नहि रहै आ सर तऽ मरद हौ कहीं तोरे चूरि देलको तब। नहीं मारी ओकरा बौआ नहीं छोड़, दुनू भाई एक पेट कऽ ले ककरो नहीं कहिए आ ओकरा उल्टा बान्ह बान्हि कऽ लटका दे। भैया सार के अत्ते मारलिए तैयो नहीं बान्हि छुटलै। ओहि सार बेल धुकवा के कहने छलै आबि के तामा लागी आ ओहि जाके हमर बहिन के छेड़ी है। हैं छेड़बे नहीं करै है। पोखरी मोहार पर लऽ जाकऽ रबिता के एना कऽ कऽ बतियाइ है एना कऽ कऽ बतियाइ है। ओकरा तो ओहिना छोड़ि देबै। हैं सार के मारि के फेंक देबै आइ। जो जो कोदार ला हम घरे लऽ जाइ छी। कहते तऽ कहबै जे गेलै आब। माय हाँ साल खाली कोख में मारबै। कहीं गलफर पकड़ेलो ने तऽ सीधा ओदारि देतौ। हमर जो दुनू गोरा जो दुनू गोरा आही न। भैया कोन कोन उपाय करै छी मरकी वाला के भगाबऽ के लागी? केहन बाप मतारी जन्मा कऽ हमरे कपार पर साटि देलकै। आँय बेटा से बियाह करेली ओकरा बेटी के आइ ओ अपन बेटा हमरा दहेज नहि धऽ देलक। किछु नहि फुराइया हमरा। रबिता जहिया बियाह करे लागी हाँ कह देलखिन ने सार जीजा के एहन पेरनाइ नहि पेरबी ने सार के पिज्जा बना के सीधे खा लेबै। हमरो नाम नहीं भोकाल। सार के देखी छी कहिया हाँ कहतो दिमाग खराब कऽ देने। इहो अते मन अबै छै मानबे नहीं करी है। कथी करियो भोकाल? हाँ जीजा। दिलवरवा सार। हाँ कथी भेला? बैठा ना। केना छ? नहीं कह के मतलब हम तोहर के जीजा। तो हम तोहर जीजा छियौ। हाँ तो एतबे तक रह दे ना सार। तू हमर जीजा बने के सपना देखै छै सार? आँय से कहाँ देखै छी हम? नहीं देखै छी तऽ हमरा बहिन के हमरा बहिन के छेड़ी छै। हमर जीजा बनबे सार। ए ओ ओ जीजा ओ छोड़ दे हो जीजा ओ मर गेलै ओ बाजी ओ भैया भैया ओ छोड़ ना बाबा के एहि बगल से मार मार मर गेलै मार मार रुक रुक अब एनी से मारा सार के एनी से मारा हम तो अपने से मार साले